तऽ कहै छलियै जे हम अहाँसँ बियाह करब, अहाँ घरवलाके छोड़ि दियौ। अरे तू ओनाहिते हर लड़का सब लड़की के कहे, औरत के कहे कि हम अहाँ से बियाह करब, एहिके मतलब कि सबसे बियाह के ने घुटते आँय? अहाँ एक शादीशुदा छी, पहले से अहाँके पास पति है, तऽ हम केना अहाँ से बियाह कऽ लू? मंगल छे। हाँ माय, कहलियै कि कना खा ले। आबै छै कोनो टोला से घुमि कऽ। फेर घूमऽ जाइ छै, कतऽ कतऽ घूमैत रहै छै। नहि खायके ठीक रहै छै, नहि पियके ठीक रहै छै। एक भोरे जाइ छै, साँझ खन अबै छै। तऽ घरमे बैठियो के कथी करबै? बैठल बैठल नहि मोन लगै, तैं तऽ कनि दोस्त यार साथे जाइ छियै घुमि दूरा फिर के, फेर दरवाजा चलि आबै छियै। बैसबही तऽ ने कोनो अगुआ बटुआरके पठतै। अंगना घरमे रहबे नहि करै छै तऽ की करतै? देख मैं, तू हमर शादी ब्याह के चिंता अभी नहीं कर। देखी, अगुआ भगुआ करैत रहै छै। अरे माय छियौ तऽ, बेटा छै तऽ हमरा चिंता नहि होतै? ई सबके तू टेंशन नहीं ले, बुझली? जे हमरा शादी करे के रहतै ने, हम अपने तोरा कहि देबो। हमरा लेट भऽ रहल, हमरा जाय दे। देखियौ, बियाह करऽके होतै तऽ हमरा कहतै। आइ काल्हिके धियो पुता जे होइ छै। तऽ रहि गेली भौजी हमर, से नहि जाय। आबि गेलियै, बाप रे। अहाँ एना छरपटाइत रहै छी कि जेना लागै छै बगुला मछली पर टक लगेने रहै छै, ओना लगेने रहै छी अहाँ। अरे छटपटेबे कोना नहि? अच्छा। जब तक अहाँ से नहि मिलै छी ने, तऽ हमरा मोनमे कुछ कुछ रहै। जहिया अहाँ से भेंट कऽ के नहि जाइ छी, तऽ भरि राति हमरा नींद नहि होइत रहै, पता है? हाँ, हाँ, बुझै आ छी। एक बेर अहाँ से मिल लै छियै, दिल के हमरा सुकून भेट जाइ है। सब अहाँके झूठा तारीफ रहैया। हे, अहे की तब अगर आओर अहाँ सब? हमरा से प्यार करतियै रहे तऽ हमरा लऽ नहि जैतियै रहे अपना घरे? अरे समय आबे दियौ ने, घर की जतऽ कहबै ततऽ अहाँके उड़ा के लऽ जायब। अच्छा। टेंशन केना लै छी? हमरा पर भरोसा नहि होइया? देखियौ, अहाँ पर भरोसा छै तब ने तऽ अहाँसँ प्यार करै छियै एते हम। आँय, एक बेर जतऽ बोलबै छियै ततऽ हम घरोवलाके डर नहि करै छियै, घरमे सास ससुरके डर नहि करै छियै आ भागल भागल अहाँके पास आबि जाइ छी। हमर घरवला फोन केने छलखिन, कहलखिन आबै छी गाँव। हम कहलियै नहि, एखन नहि आबू, हमर तबियत खराब यऽ। चलू, सब बात खत्म करू। तुम पास आए, यूं मुस्कुराए, तुमने न जाने क्या सपने दिखाए, अब तो मेरा दिल जागे न सोता है, क्या करूँ हाय, कुछ कुछ होता है, क्या करूँ हाय, कुछ कुछ होता है। जखन अहाँ सामनेमे आबैत आबै छै ने, तऽ कुछ कुछ मनमे होय लागै। दूर जाउ। झट से अहाँके उठा के पटकि देतौ, लेकिन लोक सबके डरो होइत रहै ने कि कोइ चलि आएत। पटका पटकी होइते रहते। कुछ आगे के लिए भी सोचू जल्दी। की? ठीक ने? सब दिन एना मिल जे मिलबे जुलबे करबै, अगर मानि कऽ चलू गलतीसँ हमर घरवला अगर आबिए गेलै बलजोरी, तऽ फिर हम तऽ मिलै लए नहि आबि सकै छी अहाँसँ। आओर हम नहि चाहै छी कि बीचमे ने कोइ हमरा सबके डिस्टर्ब करे। अरे अहाँ टेंशन के लै छी? एते घबराए कथी लए छी? समय आबे दियौ, सब हो जेतै। घबराए नहि छियै। हमरा अहाँके बिना एक पल नहि आब नीक लगैत रहैए। हम जतेक काल अङ्गनामे रहै छी, हमरा मोन करैए कि ककरो खाना ताना बना कऽ नहि दी, हम अहीँ लगन बैठल रही चौबीसो घण्टा। देखियौ, एकाएक जे दुनू आदमी भागि जेबै आ शादी कऽ लेबै, तऽ ओ इंटरेस्ट खतम भऽ जेतै। तैँ तऽ छुप छुप के जे मिलै छै ने, अहाँ हमरा लिए तड़पै छी, हम अहाँके लिए तड़पै छी, तऽ ओकर मजाए कुछ और है। अच्छा, तऽ अहाँ हमरा अभी तो तड़पाबै छी? अभी तो ओनाहितो अभी खेले खेलाए के समय है, नहि नहि, तऽ उम्र हमरा है। तड़पाबै छी? कोइ तड़पाबै बात नहि छी। आब अहाँ बोलेबै तऽ हम एबे नहि करब। तड़पाबै नहि छी। अभी उम्र है दुनू आदमी के खेले खेलाए के, अभी खूब एंजॉय करू, मस्ती करू, ठीक है? तकर बाद जे ठीक छै। बादमे ठीक छै, करबे सुनू करब ने, बियाह शादी। डरो होइए। आब जाइ छी तहन। बस भऽ गेलै। फेर बादमे मिलब। देखियौ, ओनाहिते जा रहल छै, शाममे भेंट करब एक बेर। अच्छा, ठीक छै। ठीक, बाय। जाइ छियै भेँट कऽ अबै लए। कते दिनसँ कहै छलै आबै लए, छुट्टिए नहि होइ छलै तऽ नहि जाइ छलियै। कथी करै छथिन? एकरा बढ़िआँसँ छड़ा बना देत से तऽ हेबे नहि करै छनि, से कहू। हँ, आब आब पाछाँ से घर उठबै तऽ। अच्छा, तऽ तोड़बे करथिन? तोड़बे तै करबै। होइ छै ने। कहू, ठीक छथिन? हँ, ठीक छी। हाल खबर ठीके छै तहन ने एलियै ने, बुझलखिन ना, गरीब आदमी ओतऽ नहि अबै छै कोनो। केहन बात? अमीर के छै से पहिले कहू। जेहने ई छथिन तेहने हम छी। आइ हमरो टूटले घर आ हिनको टूटले अहूँके घर कोनो छनि। काजे होतै एलियै? हँ, काज तऽ छै, खुरपी सेहो मांगे लए एलियै ने। एगो बात, कोनो चीज होइ छै गाँव घरके तऽ ई बात तऽ पेटक बात हिनकेसँ बतियाइ छियै, से कहत पहिले। हँ, ई फेकना नहि छलनि ने, से देखै छथिन भौजाइके लऽ कऽ भागि गेलै हन, हिनका नहि पता छनि। हम नहि जाइ छी ककरो अङ्गना। आ देखियौ, भागि जे गेलैए तऽ बाल बच्चा जे गलती करै छै ने तऽ ओकरा माय बापके देल संस्कार रहै छै ओहिके हिसाबसँ ओ चलै चलै छै वएह ने कहै छियै माय बाप जेहन संस्कार देने होतै तेहने काज कलकै ये हमरो हमरो सबके ओकरा बेटा अङ्गना हमर नहि सबके गेल बेटा छलियै जहिया एना हन। कऽ लेतै तऽ टांग धरबै आ पपीता के चैला जकाँ उदार देबै आ घरमे रह ने मुश्किल कऽ देबै तऽ उएह ने देखथुन बाल बच्चा जे ककरो खराब होइ छै तऽ माये बाप के ये तऽ चस्की से फेक- होइ छै आ ना अहूँ के बुझल है फेकना के महतारी इंडा पर बैसल बैसल ओकरा घर में कुकुर घुसलै कि ककरा घर में बिलाइ सबके घुसलै दूसैत रहै छै ककरा घर में चोर घुसलै या ककरा घर में राजा हरिचंद घुसलै कहैत रहै छी ने बुढ़िया तऽ अपना काचे अनका दूस गेल आर बढ़ी अपना काचे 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 बड़ी। काचे बड़ी। तऽ देखू अखन केहन दिन बड़ी दुनिया निकललै सुझैत हन। होतै। आब छानतै सौंसे बैठ हम नहि जाइ छी ककरो अंगना ग। हमहूँ के अंगना नहि गेल छलियै हन हमर छोटका बुआ गेल छलखिन ने तऽ वएह हमरा कहलखिन एना एना आब एहन भौजी भेलै तऽ भेलै चाँइ चाँइ हन। भर भर वएह गाँव ने, भेल होतै। भरि गाँव अभी ओकरे हल्ला नीक बात होइ छै तऽ ओकर हल्ला नहि हेतै लेकिन आ ये खराब ओकरा बात तऽ के हल्ला धिया-पुता आ गाँव छलैया। घर के संस्कारहीन होइ छै से बुझै छियै धिया पुता छलै हँ देखा हन। देखी तऽ ई मान आँय? सकै छी कि देखा देखी आइ ओकर करऽ बच्चा लगतै सब। केलकै हन परसू हमर बच्चा करत चारम दिन हिनकर बच्चा करत गाँव घर के देखा देखी से सौंसे दुनिया संस्कार के हीन होइ छै आइ लऽ कऽ ई काम पर ओ जे केलकै हन आ ये? एहि पर बैंड लगेबाक चाही ओकरा भौजाई के तऽ धिया पुता छलैया धियो पुता छलै हन दूटा धिया पुता देखथुन हमरा जौं से नहि बेटी बुझल नहि भेल छलै रहै, धिया-पुता तऽ छै। सुखा हम जाइ साल। छियै जे हमरा बुझल रहतै ई सुनलियै जे भागि गेलै आ भागि गेलै आ कखन भगलै की भगलै सेहो नहि बुझलियै हम दूर जा दियौ जानकी? अहिना होइत रहै छै गाँव घरमे जाइ छी हमरा अपने नहि बहुते छन काज खुरपी यऽ। खुरपी नहि छन दूरा पर राखल होइत दूरा गोबर मान के पर? पाछू में हँ अच्छा कनि सजमनि बिया करिएबै बुझलखिन ताहि ला जा दुआरे कनि दऽ देब हमरो बैगन रोपऽ ठीक छै दऽ देबनि ठीक बुझलखिन? छै। जाइ छी जाउ बाप रे जेहन माय बाप संस्कार देतै तेहने ने धिया पुता रास्ता खोजतै हँ देखियौ तऽ दूटा बच्चाके मायके लऽ के चलि गेलै भौजाइके के सरदुआ चलैए हमरा तऽ छौड़ा जाइए एम्हर ओम्हर करेजा डोलैत रहैए किछु करो कि नहि करो कोनो उधवा नहि उठा दी ओकरा फँसा नहि दे लेकिन हमर बेटा एहन नहि करऽवला छै हमर देल संस्कार छै अनर्थ भऽ गेल चाचा प्रणाम हँ। कहाँ सब सब जाइ छियै अरे कतऽ जायब घरमे बैसल तऽ दलान पर बैसल रहै छी मोन तऽ लगैया नहि तहिना कतौ टहल जाइ छी ओ, चौक पर जाइ छलियै हँ, हँ। चाय आर पीबै हँ। आओर सब कुशल गाँव घरके अरे कुशल की रहतै जमाना तते खराब जा रहल छै बौआ कहऽवला बात नहि छै बुझलहक ने किछु पता लगल की हँ की अरे हमर पुतोहु कहलक हँ जे ओ मंगला नहि छै हँ ओ मंगला जे छै से सब दिन ओ कथी नाम छै ओकर शनिचरी नहि छै शनिचरी तकरा सङ्गे जे छै गाछीमे गप सप करैत रहै छै ई अहाँ देखलियै अपना आँखिसँ अरे हमर पुतोहु देखलकै अहाँके पुतोहु देखलकै हँ तऽ अङ्गनामे बजै छलै हँ तऽ हम कहै की बात छै आँय गोल फचक्का तखन कहलक जे बाबूजी एना एना बात छै कहू तऽ ई सब अनर्थे ने भऽ अनर्थ रहल भेल छै की बाप रे जुलुम नहि कऽ रहल भेलै छै आँय? गाँव आ ओ- समाजमे नहि नहि एहि मंगलाके माय केहन छै जे बेटाके छूट देने छै आँय? आ ओकरा जे किछु कहै लए जइयौ हँ विश्वासे नहि विश्वासे करै नहि छै करत ओ औरत केहन है से ओ दोसर के गायरे बात दे लगे है झगड़े करे लगे है एहि सब पर जे छै बौआ हमेशा जे छै से सावधान रह ककरा घरके धिया पुता की करै छै नहि करै छै से समाज गन्दा भऽ रहल छै गन्दा आ चोर लऽ कऽ भागिए जाइ समाजमे तऽ जे है से बाप रे बाप, हल्ला भऽ जेतै कते नहि हल्ला हेतै ठीक छै चाचा तब जाउ प्रणाम देखै छियै टोला पर जा ये कनिया अहाँके तऽ हम खोजै छली हमरा खोजै छलखिन हँ कथी लए? कथी लए खोजबै कोनो जरूरत रहै छै लोकके एहन बातके तहने ने आइ भरि गाम जे हम जायब बजै लए से हम अहीँके किया ने कहब शादीशुदा छी भगवान घरवला एहन सुन्दर देने है घर दुआर सब कुछ है काल्हि भने बाल बच्चा होत अपन सब चीज सम्हारब अपना इज्जत प्रतिष्ठा से रहब कि माय बाप के खानदान के इज्जत बुरेबै से भऽ कहू गेलनि पहिले। बाजल आँय? भऽ गेलनि बाजल हँ आब कहू ने अहूँके जे कहै के ओ यऽ से। बहक पता घंटिया जे हिनकारा कहलकै जे हम हाँ। ओकरा संगे चोच में चोच मिलाबै छियै तऽ ओ बहक पता बड़ नीक ओकरे जकाँ ओकरे जकाँ पक हमरो पकड़लक हन आ हमरो कोइ करखा चूना मुँहमे लगेलक हन आँय बेटी उड़ारि गेलै से भूलि गेलै ओ बहक पता आँय दोसर के बहु बेटी के चले चलान छल लगबे आ ई मुँह उठेलखिन आ बाजि देलखिन देखियौ हम मुँह उठाम अहाँके नीक बात कहली हन ओ बजलखिन हन तहन ने कहली हन हम नहि देखली हन देखलखिन हन? लेकिन देखियौ नहि देखलखिन तऽ बिना किया पद ने नहि महकै छै बिना बदबू ने एना नहि आबै छै बुझलियै महकै किछु ने छै किछु रहस्य रहै छै नहि, एहिमे नहि। ताहि दुआरे बदबू आबै छै सेहो बुझलक बिना आगि के लिअ। धुआं उठै छै हमहूँ हिनकर दऽ कऽ जाकऽ हिनकर घरवला एखन ओतऽ जे विदेशमे रुपैआ छपै छनि तऽ हमहूँ हिनकर ओतऽ जाकऽ देखो तऽ रुपैआ छपै छै तऽ अपन कमाइ छपै छै ग्राहक कमाइ नहि छपै छै आ हमरा जहाँ उठेबै समाज बियाह से नहि एलियै, हमरा 10 साल बियाह के भऽ गेलै। आ सब के ई अहाँ मिलबै छी, हम किया मिलायब? अहाँ मिलाबै छी घंटिया से लल मिलल चोच चोच। बंगला से भऽ गेल तऽ बुढ़वा सब मिलबै छी, हम किया मिलायब? हमरा कोइ कहतै? जे कहतै तऽ आराम से घर में चीर वाला देबै। रखै छियै, बुझलियै? चाहे जकाँ। चाहे घर में चारे छी वाला रखै छियै, नहि चाहे नाश्ता। कथी घर में राखै छियै दुआर में अहाँके जे अपना जे होइ छै तेना लोक के लांछा नहि लगैयौ बुझलियै ओहने सब छै दुनिया में अच्छा आदमी दोसर के भरि के देखा 72 टा छेड़ रहै छै छेड़े से हरदम चलनी ओकर चलल रहै छै बेसी बाजल बाजल नहि बाजल नहि करै है खाली जे अपने खराब छी तऽ दुनिया में सब खराब छै ओहने छै सब जेहन रहब कि ने तेहन अपने लेब लात जूता खायब गाँव में संस्कारहीन जे करै छियै गाँव घर के से बुझलियै हमर दोकान आँय? छी, हमरा मोन हेतै दोकान छी हो तऽ जाउ ने बंगला के बजेलहुँ हन आब चंगला के बजायब तऽ ओहि बुढ़वा के बजायब तऽ ढो जाइ छियै बुढ़वा जे मिललै काकी गोर लगै छी ए खुश रह कथी करै छियै किछो नहि रे ओतबे घिरा कथी करबै सब्जी नहि होत चटनी जो करै बाड़ी में से तोड़ के रखली है आ हमर बेटा की कहलकै एहिमे झाँप देने छलियै अरे केना हम केना अयली रे नहि कहलियै कनि काकियो से भेंट कऽ लै छी घंटी बुढ़वा नहि है मरि गेलै की नहि नहि ओ हमरा मिलल रहै रास्तामे ओ तऽ ओ कहै छलै कि ओ नेंगरा नहि है ओकर घरवाली जे है शनिचरी है ना अच्छा हाँ हाँ अहूँ तऽ भूलि जाइ छै बड़ा हाँ भलक हाँ कह ना की भेलै तऽ कहलक कि मंगल जे अहाँके बेटा है हाँ। से ओकरा से कनि मिले जुले है हसल टाइप के है किछो से किछो बजै छै बताउ हम बुझै छली काकी विश्वास नहि करते वहाँ डरो होइ छल आबे केना विश्वास कर लियौ रे ओ बुढ़वा झूठ कहै छलै ऊ बियाहल दानल छी आँय गाँव के पुतोह छी वएह एक तें टोपलो तऽ आनत जाइ छै तो सब आ ऊपर से हमरा बेटा के में लसर ले छै हम नहि लसरे छी बुढ़वा देखल के तबे आ ने बुढ़वा कहलक बहक पोता अपन नतनी जे उधारि गेलै से जानलै या हां इएह कहली जे अपन नतनी सब बबरी वाला के संगे सब बबरी चटे चटे चल आराम गेलै से त अपना देखल बेटा के कोनो पूछबै बुझलियै हम किया पूछू हमरा अपना बेटा पर विश्वास य ओते विश्वासो नहि रखू बुझलै? बुझलियै विश्वास नहीं रखू तोरा कहने आश्चर्य तोरा कहने हम बुझै छलै अहाँ नहि बात मानबै किया अहाँ तऽ मानू कहनाइए हमर बेकार बेटा हन कहिए नहीं सकै छै कुमार मार के त थूके नहीं धरतै जहिया पता चलत ना आ तहिया गाँव के भौजाई के नहीं कहै छी गाँव के हमर भौजाई। बेटा ककरो नजर उठा के ओते नहीं देखै विश्वास छै नहि रखू भागे बेटा ना पर। हम कथी भाग मार बार हम से हम चूल्ही में लगा देब टाटी वाला फौती वाला हैजा वाला मरकी वाला बुहक पोता देखता आब कहै छै सात मुरुख के उठबा उठबै तऽ उठबै तऽ हमरा बेटा पर आयल है हमहूँ नहि छी हम अपने सात गो नटिनमे एक एगो नटिन छी हम अपना बेटाके ओहन संस्कार नहि देने छी लेकिन अबै छी तऽ पूछै छी बात की छी अखन तक नहि एलै हन कतऽ रहि गेलै पता नहि भौजी की बात है अचानक बजलिए कहली कि की एगो खुशखबरी सुनबऽ चाहै छी अहाँके खुशखबरी हाँ कहू ने कोन खुशखबरी खुशखबरी ई हम छै बुझै छियै कोन खुशखबरी कहै छियै कोन खुशखबरी कहबै तऽ एक एक बेरके बदला दू बेर मिले आब चारि बेर मिले आब से ने मिले जुले जे छलियै हम अहाँ हाँ ओकरे इनाम बख्शिश मिललै हन कथी मिलल हन अरे खोलि के कहू ने हमरा लाज लागैए जा एहिमे लाजके कोनो बात एते चीज केलियै तऽ लाजे नहि लागल अभी अहाँके लाज लगै है खुशखबरी ई छै हाँ जे हम अहाँ बच्चाके माय बनैवला छी ई की बजै छी अहाँ ई की बजै छियै सही कहि रहल छी अहाँ गोसाइ छी किए जानै छी 2 महीना भऽ गेलै आइ हम सोचै छलियै कि जे नहि छै लेकिन काल्हि खुना जँचबेलियै ने तऽ 2 महीनाके बच्चा छै हमर पेटमे आओर हमर घरवला तऽ एतऽ नहि छै ई चीज अहाँके पता यऽ आओर हम अहीँसँ मिलै जुलै छी आओर आब अहाँ नाराज भऽ गेलियै अहाँके खुश होबाके चाही ने कोन गारंटी है कि हमरे बच्चा अहाँके पेटमे पलि रहल है की कहलियै गारंटी नहि छै गारंटी नहि छै अहाँके नजरमे कथी रंडी छी हम कथी धंधा वाली देखै छी बस मुंह बंद करू ज्यादा नहीं बजू ठीक है ज्यादा किया नहीं बजबै केकरो जिंदगी के साथे यानी खेलल अहाँके भऽ गेल तऽ आब ओकरा अहाँ समझाबै छियै कि जे कोइ गारंटी नहि छै अच्छा मान लियौ कि हमरे बच्चा है ठीक है तमे दिक्कत कौन सी बात है अभी हमरा बच्चा नहीं चाहिए चलो दवाई खिया दै छियै नुकसान करा दै छियै चलू सुनू हमर बात मानू दवाइ हम नहि खेबै ठीक ने अहाँ जते जल्दी हुए ओते जल्दी अहाँ कोशिश करू हमरा अहाँ अपना घर लऽ चलू हम नहि लऽ जा सकै छी अहाँके अपना घर नहि लऽ जा सकै छियै अहाँ तऽ कहै छलियै जे हम अहाँसँ बियाह करब अहाँ घरवलाके छोड़ि दियौ अरे तू नहाइते हर लड़का सब लड़की के कहे औरत के कहे कि हम अहाँ से बियाह करते के मतलब कि सबसे बियाह के ना घुटते आँय अहाँ एक शादीशुदा छी, पहिले से अहाँके पास पति है, तऽ हम केना अहाँ से बियाह कऽ लू? आ शादीशुदा औरत के हमरा घर में बियाह कऽ के लऽ जाउ। अच्छा, तऽ अहाँ यानी हमरा संगे हर कर्म केलियै तखन हम शादीशुदा नहि छलियै? नहि छलियै? शादीशुदा नहि छलियै? फेर कहै छी कलर छोड़ि के बात करू। नहि छलियै? आँय? एहिमे हमर कोन गलती है? एहिमे अहूँ के गलती है। हमर गलती अहूँ नहि के छै, गलती है। हमर गलती अहाँ के नहि पति छै। यहाँ नहि रहल छल, अपन प्यास बुझाबे के, जिस्म के भूख मिटाबे के लेल हमरा अहाँ पर कमीना, छलियै। तू हमरा कहली जे हम तोरा से शादी करबो, ओ तऽ शुक्र मना कि जे तू सही समय पर तो अपन रंग देखा देली। जे इंसान अपना पति के नहीं भऽ सके उ केकरो नहीं भऽ सके, बुझली ने? आ ज्यादा नौटंकी नाटक नहीं कर। एक चीज सुन ले, जे इंसान हमरा सनक इंसान के धोखा देते ना, उ ना जाने केते औरत के ना। अच्छा, केते औरत के यूज करे। तोरो से नीक लड़की, कुमार लड़की से बियाह करबे, उ भी सुंदर से। तू के बुझलियै? हजारों सुंदर से बियाह करबी ना, लेकिन तू ओकरो साथे धोखाधड़ी करबी, कियाकि एक बेर जे अगर जे आदमी कमीना बन जाइ छै ना, ओ अपन औकात देखा दै छै। और सुन, दोबारा हमार चर्चा नहीं करिहा, नहीं तऽ हमर नाम तोहर लिया। चर्चा अगर बच्चा थूकै छियौ तोरा हमार शरीर अगर पर। बच्चो हो पेट में तो समझ जाके गेली? नुकसान करवा ली है, आ ज्यादा इम्हर उम्हर करे के कोशिश नहीं करिहा, हम बुझली की ने? करबै नहि करबै ने आब हम सोचबै, समझ गेली? हमरा तऽ घृणा आबै छै कि जे तोरा सनक इंसान से प्रेम करै छलियौ और तो अपन असलियत ना देखा देलही। कमीना, एते नीचा गिरल इंसान, छी, थू, थूकै छौ, के बाद नहि मिलबो। सुनत ने काका? हाँ। हिनके घरे गेल छलियै ने। हमरा घरे? हाँ। की बात? नहि भेट भेल ने, तऽ हम कहलियै आब जाइ छी घर। एकटा बात कहथुन। हाँ। हिनका कहिनो ई बुढ़ारी में घी ढारी शोभा दै छनि आ कहिनो शोभा दै छनि से कहत ने। ए, ककरा संगे हाँ? हम घिढारी के लिए एहि बुढ़ारियो में चुगला, चुगला के जवानी में चुगलै कैलन से कैलन, ई बुढ़ारियो में चुगलै छोड़ दे। अच्छा, यानी- नहीं तऽ कोढ़ी फूट जतन, नहीं नहीं तन बदन में पिलुआ फैल ए, जतन। काल के आकि कहलकै। सच बात जखन लोक के पता चले छै तहिना मिरचाई हमरा लगे लगे छै। नहि नहि करत न तऽ हमरा एना तऽ कराबै हैं? छै। आ हम जवानी में की करे छलै? चुगलखोरी करे ई नहि करै छलियै। छलखिन हँ। अखन तक तऽ करिते छल। हमर बेटा ककरा से फसल छै जे कोनो बोहक पता पोती ओकरा उदबास उठबै छै? नहि आँय? फसल छ। हमर टांग हेले चले हैं? जब हमरा बेटा के टांग ए। हेले लगलै लोक के। ओ नेंगरा के कनिया संगे तोहर बेटा फसल छ। फेर उ गाँव के भौजाई लगै छै, ओकरा से कहि दै छै खबरदार ओकर बारे में कि बदलखिन तऽ। देखा, तोरा जते ककरो गारि बाप पढ़ा के के रोआ छै, नहि छलै, ककरो जते बेटा के। गारि पढ़ा के छै पढ़ि ला, लेकिन कहै छियै एखनो सतर्क भऽ जा। पूरा गाम में ढिंडोरा ए, फैल गेल छ, बुझलो ना? तोहा काले हवे हैं? हटिया तोहे गांव में चाय चाय के ए, तऽ जखन लऽ के भागि जेतौ ना बेटा, तखन बुझियही। तोरे बेटा हैं? लऽ के भागि जेतौ, कहलकै जे तोरे पोता लऽ के हैं? भागि जेतौ बोहक। बाप रे पोता बाप, रे। एकरे सन सन जनानी के कारण जे छै ने, घर तऽ बर्बाद होइते छै, ए, कथी पूरा ला? समाज बर्बाद होइ हमर छै। घर, हमर घर ककरा हरिया में हो गेलियै? हैं? ककरा मोछ पर मुतैलियै? हे, तू अपने हरिया में हग ना, तू हमरा हरिया में किया ना? हैं? बेटा के हरिया में हग। भागा ना तऽ हम भागा चलब। नहि तऽ। आइ तऽ घर ही ए, देखा चाहतियै बुढ़बा आइ। काल्हि के आइ घरो बेटा देखा के चाहतियै। जुआर मारै छनि। हैं? हैं? काल्हि के तोरा बियाह बुढ़ारी हर में मौगी जुआर मारै संगे छौ। संपर्क तोरा करतै। बुढ़ारी में हे, जुआर मारै हे, छौ। हैं? अब की मुंह कथी खोलबै कथी छै? तू मुँह गई, खोलबै रे? जेहने माय बाप तू रहतै मुँह तेहने ने खोलबै बेटा तोहर हेतै। हैं? जवानी में तऽ तहूँ सएह करै छले, जवानी में सएह करै छले। हैं? 17 घर मुंह मारै छले। तोरे कहने, तोरे कहने। ए, तोरा परिवार नाश हेतौ तोहर। तोहर नाश हो जाता, दिनकर दीनानाथ कऽ दिया सोहा घंटिया के कुल खानदान के। हमरा बेटा पर लांछन लगेले हत। नीको बात कहै छै लोकके तऽ लड़बे करे है सब चीजमे। हाँ, अंगूरी भाभी, कहाँ भन जा रहल छी? अरे कतऽ भन भनाइत जेबै से कहू पहिले। गाँव घरके केहन संस्कारहीन भेजैया से सब पता है अहाँ सबके कुछो? से कहू पहिले। की? ई जे नेंगरा के घरवाली शनिचरी छै, हाँ। से मंगला संगे प्यार मोहब्बत करे है, फसल छै, बुझलियै? आ से जे ओ घंटी काका बजलखिन हँ, ओ जे कहलियै हन हम, ताहि खातिर हमरासँ लड़ाइ केलकै हन। कहू जे आब लोक ककरो कोइ कहैयो वाला नीको बात जुग छै? तऽ ई जुग तऽ नहि, हमरो बात ई पता लगल ई बात। तऽ अहाँके पता लागल तऽ ओकरा घरवला के केना ने कहै छियै? कहबै ने जाकऽ। घर वाला भेटे नहि भेल तऽ केना कहबै हम एखन? नहि भेट भेला तऽ अंगना जाकऽ कहियो गऽ, घरमे जाकऽ कहियो गऽ। अंगना जेबै, ओकर तऽ घर एते बदमाश है उ, तऽ हमरो से झगड़ा कऽ लेत उ। तऽ झगड़ा डरे नहि कोइ कहियो। आइ अहाँके बेटा केलक काल्हि उ केलकै हन, परसू अहाँके बेटा करत, चारिम दिन हमर बेटा करतै, ओकर बेटा करतै, तऽ नीक लागत अहाँ सबके? ओ बात तऽ सही छै, अहाँके नाम सही छै। संस्कारहीन होत तऽ से अच्छा, कहू ठीक छै। पहिले। मिले तो ने हम समझेबै, बुझलियै? समझाबियौ बुझाबियौ, ई गाँव घरमे चलित्र नहि नीक भेलै, बुझलियै? ठीक छै, जाउ मिले। एकरा से लड़ने फिरियै। ने की करै छियै? चलि अयलै? हाँ, चलि अयलही? अरे तू एक भोरे जे उठ के जाइ छै आ साँझ खन अबै छै, जब मन होइ छै तऽ चलि जाइ छै आ चलि अबै छै। कतऽ जाइ छलही? अरे कहाँ कतौ जाइ छै, दोस्त यार से जाइ छै भेंट करै लए, कतऽ जेबै हम? हमरा सब मालूम पड़ि गेल छौ। अखनो साँच सच बाज। सही कहै छियै ने। तहिना भार्गव चाय चाय भेल छौ। कथी भेल आँय? हल्ला है? जो शनिचरी कोन भौजाई लगतौ तोरा, ओकरा संगे तू की करै छै नहि करै चाही। ओहि घंटिया बोहक पोता के ई मजाल जे हमरा बेइज्जत करत तोरा चलते। अरे सब आँय? लोग ओनाहिते ओहि दोसर- चुंगली के ई मजाल, अपन टेटर नहीं देखै छी, धोतिया जलमल हमरा तोरा तोरा लेके हमरा अथी करैया अजीजा कऽ देलक सब हमरा। रे बात की छी हमरा, बात की छी तो बात? ये कोनो हम बात नहीं दुनिया है। के मुंह नहीं देखै छी, हम तोहर मुंह देखै छी। कम से कम तू हमर माय छी, तू तऽ विश्वास हम करबही। बुझै छी। आँय? तो हमरा खाली विश्वास दिला दे बेटा, हम दुनिया से लड़के ताकत रखै छी। तो बाज सब बात झूठो की के छै? झूठो के कहै हो, कोनो एहन कोनो बात नहीं है। झूठ बाजै छी ना? हाँ। हमर शपथ खा ले बेटा, हम बुझ जेबै कि दुनिया झूठ बाजै छै, तो साथ छै। बाज। तोहर शपथ हम कथी लए खइयो? किया नहीं खेबी? किया नहीं खेबी? एकर मतलब दुनिया वाला जे बजै छी साँच बजै छै? हाँ सही बाजे है। बाप रे। लेकिन हम छोड़ि देलियै, हम नहि करै छी ओकरा से प्यार मोहब्बत। करै छलियै बुझलियै, लेकिन हम छोड़ि देलियै। ओकरा पेटमे बच्चा भऽ गेलै तऽ कहै छलै हमरा लऽ के भागै लए। बच्चा भऽ गेलै? हाँ, तऽ हम ताहि दुआरे छोड़ि देलियै, ताहि दुआरे हम चलि एलियै। हे भगवाने भगवाने, सोरन भाई की कहले, की कहले तू, की कहले? आ, बाप तोहर इज्जत ला, इज्जत ला, बाप रे बाप मरैत गेलै। आज कहै छी जे जतऽ छी ततऽ ओ अपना गाँव समाजके लोक जकाँ सबके बनेने छी, एते ओकर व्यवहार अथी नीक, आ तो सारा धुआ गाँवके भौजाइके संगे ओकरा बच्चा कऽ देलही रे। हाँ, इएह संस्कार देने रहियौ? हम दोसरके कहै छलियै कि बाल बच्चाके नीक संस्कार देने छी, हमरा संस्कारमे कोन कमी रहि गेलै रे टुनकी वाला? अरे तऽ हम की कोन जानि चीजमे गेलियै? कमी केलियौ? घर हम पर ओकरा घर घर- नहि रहौ, लेकिन तोहर एक एकटा पुराबा कैलियौ। एहिमे हमर कोन गलती? हम ओकरा घर अंगना जाइ छलियै तऽ पता नहि कथी ने कथी खिया देलक मिला के, आ तब हम ओकरा पीछे पागल भऽ गेली। बाप रे बाप रे, बच्चा भऽ गेलै रे, छोड़ देलही ना? हम छोड़ि देलियै, कहलियै आइके बाद तू हमरा पीछे नहि है, नहि तू हमर चाचा लिहऽ नहि तू नाम लिहऽ। घर में चल, हम मामा के फोन करै छियौ, मामा 14 तारीख के जाय वाला छै दिल्ली, तू चलि जइहे आ सरदुआ 2 साल तू आबऽ के नाम नहि लिहे। आब गाँव में की हेतै नहि हेतै, अगर मौगिया चुपे रहि गेलै तऽ कोनो बाते नहि छै, नहि तऽ जे भोगऽ के होतै हम असगर भोगब, तू नहि अइहे ओतऽ से मुँह देखाबऽ हमरा। जो अंदर चल। की करियै, जाइ छी भैया के फोन करै छी। घर से नहि निकलिहे सरदुआ तू अखनी।